ई हमर काकाजी के ओतऽ गाड़ी टकरा गेलनि एकटा ऑटोसँ। सामने चिन्हाइतो नहि यौ ओहि कातसँ। नहीं अंदर पूरा या प्रोन प्रोन यहाँ से ना, तो इसमें सर इंजन रहता है। हाँ, ये पूरा फट गया गाड़ी। प्रोन यहाँ पे। स्टीयरिंग, एयर बैग। बेगूसराय एलहुँ तऽ एक्चुअली हम बतबै छी, लोकल फॉर वोकल हरदम कहै छी, तऽ जे एम्हरका क्रिएटर छथि हुनकासँ भेंट करबै छी। बेगूसरायके लोक सब जनिते हेबै, सनम सिंह और ई बेगूसराय ब्लॉग राकेश पाठक। मौस भात आब भोजन अंत भेलाके बादे भेटब हम अहाँके। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी बेगूसराय, कियाकि हमर काकाजीके ओतऽ गाड़ी टकरा गेलनि एकटा ऑटोसँ। दुखद छलैए जे गाड़ी, लेकिन एकेटा चीज ठीक रहलै जे हिनका सब सङ्गे कोनो ओतेक खास चोट नहि लगलनि हेँ, चोट लेकिन खास नहि, आओर गाड़िएटा खराब भेलै तऽ गाड़ी तऽ फेर खरीदा जेतै, ठीक भऽ जेतै, ओकर उपाय छै। चलू बेगूसराय चलै छी, पूरा लम्बा रूट ड्राइव करैके हमरा, तकर बाद ओतऽ देखियौ की केना होइ छै। गाड़ी छै एजेंसीमे, सर्विस लेल गेल, मतलब ठीक ठाक होइ लए गेल हेतै। चलै छी, चलल जाय तऽ देखै छियै की केना पोजिशन छै। कहबे केलहुँ हेँ जे जायके छै बेगूसराय। 102 किलोमीटर छै एतऽसँ मब्बीसँ। शोभन शोभनसँ घुमू, आब चलैके छै बेगूसराय सीधा। तऽ कम आयल छी एम्हर, ताहि दुआरे रोड सबमे मतलब कम की अपनेसँ ड्राइव कऽ तऽ पहिले बेर आबि रहल छी। बरियाती तरियातीमे आयल छी, हो राति ताति कऽ आयल छी। घाटी सबके जे होइया तेहन रोड बुझाइ छै। एहि दिन काकाजी राँची जाइ छी ने बाई रोड? पुर इंटर कऽ गेलहुँ, इएह गुमती छै, एहिके बाद समस्तीपुरे कहै छै। ई गुमती क्रॉस कऽ कऽ उत्पादन बाजार समस्तीपुर ई अंदर है। तऽ दहिना कटबै तऽ हमसब पहुँच जेबै अपना जगह पर। रेलवे स्टेशन इम्हरसँ देखियौ मुसरी घरारीके बोर्ड लागल है। के पटना 71 किलोमीटर, हाजीपुर 61, छपरा 18। ई मुसरी घरारी आबि गेलै ने। सिंहसराय छै 19 किलोमीटर, बरौनी 52, पूर्णिया 237, मोकामा 82। टोल प्लाजा मे एंटर कऽ गेल छी। आब एहि सबमे कतौ कते दूर है एक्सीडेंट वाला जगह? 2-3 किलोमीटर आगा। यहाँ डिवाइडर नहि, नहि तऽ नीचा, नहि तऽ ओहि नालामे। अब नाला के गहराई देखियौ कते छै, नहि तऽ एहिमे जैतथि नीचा। दरभंगा पूरा मधुबनी दरभंगा जिलामे एहन रोड नहि भेटत कतौ ने गाजी, एते बढ़िया कतौ नहि भेट सकैया। ई बेगूसराय के अंदर के रोड देखियौ। तो 43 किलोमीटर 3 घंटा 32 मिनट देखै छियै, एते काल में हम पहुँचलहुँ हैं बेगूसराय में मारुति सुजुकी अरीना। एको मिनट लए कतौ नहि रुकलियै, सीधा पहुँच गेलियै। चलू देखै छियै सुजुकी अरीना हैया, देखियौ एते छै गाड़ी सर्विस, सर्विस में अंदर चलै छी। बुझल नहि कतऽ छै गाड़ी, चिन्हो जेबै आ ओनाहो सर्विस स्टेशन तऽ अलग हेतै ने, अंदर हेतै। गाड़ी छै कतऽ वो देखऽ पड़तै। सामने चिन्हाइतो नहि यौ ओहि कातसँ। इधर को आ रहा था और टेम्पो वाले ने जो ऐसे पूरा इसमें लग गया, इसमें लगा तो इसमें व्हील में भी स्टीयरिंग, एयर बैग सब बाहर। और उसके बाद वो घसीटता हुआ जाके रेलिंग में। टायर सेहो फाटि गेल छै, टायर फाटि गेलै, कूलेंट तूलेंट सब बाहर। अहाँके तऽ ऐसे ही अंदर पूरा या प्रोन प्रोन यहाँ से ना, तो इसमें सर इंजन रहता है। हाँ, ये पूरा फट गया गाड़ी। यहाँ पे देख रहे हैं ये तो एप्रोन पाछू से नया छै, आगू से थोकचा भऽ गेलै, सारा थोकचा भऽ गेल छै। रेस्टोरेंट, हाँ भूखल आदमी छी हैया यौ। चलू 0 माइल एतैसँ एते भोजन करैके छै। देखियौ 0 माइल तऽ ठीके बुझाइए, खाना जेहन खुएता रेस्टोरेंटके मुँह कान ठीक छै, भोजन जेहन कराबैत आबी सब। भूख सेहो लागि गेलै, मुँह हाथ धोली। तऽ आब शान्तिपूर्ण तरीकासँ भोजन कऽ लै छी, कियाकि कक्का सङ्गे छी आयल तऽ बेसी लबर लबर नहि कऽ सकै छी। भोजन करबै आ निकलबै। भात बनि गेलै, मौस भात। आब भोजन अंत भेलाके बादे भेटब हम अहाँके। भोजन सौंफ मंगेलहुँ हेँ, धनी दऽ देलकै मुझे। आब घर विदा हेबै, फेर 3.5 घंटा गाड़ी हाँकू। चलू ने। 3.5 घंटा कंटिन्यू हाँके के छै। तो पुलिस के बैरिकेड पर लिखल छै नशे को छोड़ो रिश्ते जोड़ो। ई बेगूसराय तेघड़ा में छी एखन हम। खा लेलहुँ और बेगूसराय एलहुँ तऽ एक्चुअली हम बतबै छी लोकल फॉर वोकल हरदम कहै छी, तऽ जे इम्हरका क्रिएटर छथि हुनकासँ भेंट करबै छी। बेगूसरायके लोक सब जनिते हेबै, सनम सिंह और ई बेगूसराय ब्लॉग राकेश पाठक, आ हिनकर 1 लाख फॉलोअर भेलनि। हाँ, आबि गेलै। बहुत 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 बधाई। धन्यवाद अपने बहुत सब बहुत बधाई। की, जे आदमी देखे हुए हमरा। दम लगा के देखू से ने, एकदम दम लगा के देखू, शेयर करू। तेघड़ा में छी एखन हम, बेगूसराय में। तेघड़ा चौक। तेघड़ा चौक पर छियै ना। घेर लेला है मारे ला, आ मारबो केला है दू चारि। झूठ बोल लेलखुन भैया, हम मेरे एकदम सादर एकदम आमंत्रित करलियन, एकदम- फेर एकदम सही भैया हो। भाई भैया चारी द्वारा भेंट केलियन है। और सबसे बड़का बात जे आइए अहाँके 100 के पोला भेल। एकदम देखो न तो एलो संजोग छै आइ, तें ने एकदम कहलियन मस्त ने। संजोग। भरि पेट बधाई। हाँ, thank हम गुदरी कतऽ से देब? पैसा अहाँ सब नहि लै छियै? कम लै छियै। तऽ मतलब आब गुदरी नहि छै तऽ लऽ लेब ने पैसा? हाँ, तऽ तहन बौआ सबके आशीर्वाद देबै, खुशी से खुशी से भगवती जय जय करता। जय महादेव। हरि जी हरि जी से नैया लगाई दियो, पागल मोरो मनावा। किनका के राम हो, किनका के लक्ष्मण, किनका के भरत भुवनमा हो, पागल मोर मनावा। कौशल्या के राम, सुमित्रा के लक्ष्मण, के कई के भरत शत्रुघ्न हो, पागल मोर मनावा। प्रभु जी से नैया लगाई दियो हो, पागल भइल मनावा। के ई लुटाबे अनधन सोनमा, के ई लुटाबै दुनू हाथ कगनमा, पागल मोर मनावा। कौशल्या लुटाबे अनधन सोनमा, सुमित्रा लुटाबे अनधन सोनमा, आ के कई लुटाबै दुनू हाथ कगनमा, पागल भइल मनावा। जाउ। बच्चा में लेकिन बड डर हुआ सारंगी देख के हमरा सबके। अहाँ सबके? हाँ हाँ, कहै जे सारंगी वाला बाबा आलो तऽ हालत खराब भऽ जाए। भागि जाइत होबै डर से। हाँ। चलू, हमर घर तऽ भऽ गेल अहाँके कुशेश्वर। लेकिन मोह माया त्यागि देने छै। सब संस्था से मिलै छै। कोन संस्था है? वहाँ आदित्यनाथ, उहे गोरखेपुर से छै। गोरखपुर। कते नुआ करे के? 84 मन दिह पड़ै छै। 84 मना कते देलियै एखन तक? अखनी बाकी छै, हमरा कुछ लेट से छोड़लक। नहीं देबऽ पड़ै छै, मतलब नहि बोलियौ। तिल जौ कांसा पित्तल 36 अहाँ पे सब दै छियै छी। एक मिनट, अहूँ वएह पीठ के छियै, गोरखनाथ पीठ के छियै?